खेरही बाग केलियै, घरक लोकके कोनो चिन्ते फिकिर नहि हइ। हँ, जे की करऽके है, नहि करऽके है। ठीक है गई। सोनपुर वाली छै, सोनपुर वाली। कते के बाजै छै? दू बुढ़ यदि तोरा तऽ कोनो चिन्ते फिकिर नहि हौ जे देखी तऽ खेरही जे से एतेमे खेरही बाग कऽ देने छियै। हैं, एक कनमा घरमे नहि टूटि कऽ आयल। कथी तो करैत रहै छी? हम कथी करू? बूढ़ सूढ़ भऽ कऽ बैठल छी। जाकऽ मौगी सबके कहियौ ने, मौगी सब तऽ चाहो बना कऽ नहि देलक। भूखे प्यासले बैठल छी अभी तक, नहि चाहे देलक नहि आ दू बुढ़ चोदी सब तोरे बहसायल हौ, बुझलै कि ने? हैं, जे देखी तऽ एक एक मुट्ठी जे खेरही नहि एलियै घरमे, तो सिखेबी पढ़ेबी काम अरेबी से तऽ होबे नहि करे। हम बुढ़ के पोता नहि तऽ हमरा सिखा ले। सबके सिखा के गारि देबो तऽ मुँह में हम लाठी में घुरा देब। हमरा चोदी कहीं के। अल्लाह के चलि एलै तू, अल्लाह के एलै तू आ जा कऽ सब सिखा के भोर से प्यास ले बैठल छी आ ने चाय के ठेकान, ने पानी के ठेकान। बहसायल देखै छै लाठी, एके लाठी में हम कपार हम फोड़ि देब। कैला झगड़ा कर गे बौआ। सकै? तेतरी छै। हाँ। दू देख जी, हमरा से झगड़ा लड़ाई करे हो। कैला दुनू के झगड़ा कर लै छा? कथी ला झगड़ा लड़ाई करे? खेरही तोड़ के खेत में सबके खेरही तऽ तू टूटे। न कहबी। देखै छी, देखै छी, देखै छी। ओना तो कैला कर लै छी बाबू साथे? हैं? जा बौआ गे, ई कहते मौगी सबके देख तऽ भोर दे प्यास ले, ने चाय के ठेकान, हम चाहो नहि कहिएगा। देलक हमरा। आ ई बुढ़ो बाबू ढौरापुर चटा नहि तऽ जेतै। खेरी खेत में पाकली तऽ सबके हाथे फाथे तोड़े। देखै छी, देखै छी, देखै छी। तू हजार देखै चौक छी। चौराहा देखै गांजा छी। पी के चले छतारी दारू पी के हे आ घरे डरामा कर हे, रहल। हम गांजा पिए हमरा छै। सिखैनी कर। देखै छी, हे, देखै छी, हुरा खैनी करे लाबे ला तऽ नहि आयल। लाठी मुँह में हैं, यदि नीक बात कहतै झगड़ा करे के लेल। सबके हम लऽ जाइ छी खेरी तोड़े ला, जा जा। जो तू। जो जो सबके लऽ जो जो। आ जा, तोरा पूरा हम कर। जाइ छी के हैं, झगड़ा लड़ाई घर में रहतो कर। छिरा धचकट्टी सबके भैया दाही सबके अभी तक गए गए कतऽ गए? गए बेमना बेटी, गए धचकट्टी, गए गए बेमना बेटी। ई बुढ़ के गए बेमना बेटी, गए कतऽ गेल? गए गए बेमना बेटी। हाँ, कथी भेल? गए सौ तीन सबके खेरी तोरा चल जाइए ना, हमरा सब पूरा गाड़ि दे अब लड़ाई। तहन नीक से नहि कहि सकै छै गायरे पढ़बै के बाद बेईमान माँ बेटी को चाह के कथी बेईमान कऽ लेलक? कथी लग गए है? हाँ? कथी लग? कथी नहि हमर मतार बाप कथी देलक? ले ले? हाँ? कथी ले ले है? कथी नहि ले लिया? कथी ले ले है? नहि कथी ले लिया, हम साहेब छी। साइड पर। हाँ गे। खेरी तोड़ ना तऽ हाँ, नहि जेबो हम। बेटी के अकेला छै रखने। गए बेटी के सब अकेला दिन छै बेटी के रखने। लेबै। हाँ, जुआन नाम की नहीं है। कहबै जे हम के मांगे खिबै छी तू? तू कमा तो दल ससुरा में बास नहि होइयो। के तो दल ससुरा में बास नहि तोरा होइयो। कतऽ होयो? कहै नहि। तोरा चल सौती, नहि तऽ झटा पकड़ के मारबो। हमरा गाय चल। साँझे कमाल खाइ छी तोहर। कतऽ गेलै? हाँ, कथी कतऽ गेलै? कतऽ जाब हम? हम कमा खेबै छी। कह दै छै बुढ़िया हमरा से मुँह लगो। हाँ, कह दै छियौ। हम कहि दै छियौ हम। जते अथी करै छी तते कपार पर चढ़ल जाय आ तोरा से बड़ अथी है। आ गई गई बेटी पुतो के यहाँ से मुड़ी पर ससाई हलो ता गे। हमरा सबके बूढ़ गेलै तू तऽ बड़ बेटी के संस्कार देने छै कि ने से? संस्कार नहि है। बड़ संस्कार देने छै। ए बुढ़िया के कथी देलियै आइ तक भीतर? हाँ, कैला तोरा कथी दियो से? भरि दिन बस से बुझै छै, चाहो आनि कऽ देले है। कैला दियो तोरा चाय आनि कऽ? तोरा टांग हाथ नहि देने से पीबे आ खेबे बनेबे? तऽ तोरा हम काला उतार लेने जुआन पछिया। के घून मारि देने देह हाथ में टांग में। हाँ, हमर बेटी के बारे में नहि कहिए। कैला ने कहतो तार बेटी के बारे चाही में? नहि तऽ हम भागि देबो। हे, कह दै छै बुढ़िया अभी तऽ हम 100 साल के कमाल का छी, तो 5 साल के कमाल के तोरा कथी जाइ जे? मार दे गाय, का मार छी माय के? उठ माय, उठ। उठ। कैला मारै छी माय के? कहने है हैं, तू तऽ 5 साल के कमाल तू के हम बाबू 5 से साल के कमाल झगड़ा खाइ कर छी। ले, भौजी से झगड़ा कर ले ना, कला सब से बेटा झगड़ा कैलियै? कैला झगड़ा तोरा केले? लागै छौ। भोरे भोरे आबै है आ बैमन माँ के बेटी, बैमन माँ के बेटी, तू बरसात बारती छै। आया हूँ, बार देने जेठ छी। जेठ छोड़ के बात। कथी जेठ या? भाके नहीं आ। कथी जेठ छोट कथी हमर कथी बेमान करे लगा के मतार बर देने है? हां, से हमरा कहत कहे नहीं है जत में तत ये तोरा के कहत सब को जेबे कि ना खेरी? जे कि ने खाय ले आयल छी, खाली खाय कमा के धर ले। जे तोर कमाल के तू जो कर। एना नहि झगड़ा कर। कर तू लस्सा से मार छोड़ देबो। आ एना नहीं झगड़ा कर। हां, एना नहीं झगड़ा करू। सबटा काल सौ दिन के लऽ आयल है घर में बुढ़िया। जे नहि करे रह घर में तू। नहीं बेटा पुतोह दऽ दही बेटा। तू कते डटर लगै छी हैं ये भौजी? कथी करै हम छी? माय के लऽ जाइ छी, आटो के लऽ के चलू खेली। माय के समझा दियौ आ हाँ। कहियौ ओकरो कहियौ छोटका कह दही के भौजी के, कह दे लड़की भौजी के। कतऽ गेला है छोटकी? हे बौआ, खाना उना बनै है कनिया की? कथी करै छ, की करै छ? जा, घर में जा। तऽ खाना उना चल बनै गे माय, चल दूरा पर चल। हाँ, लड़की रहते कुमार आय हमरा बेटा सब गेल है पढ़ल है गया, खाय ला नहीं रहते बनेने तऽ बुढ़िया के चुरकी उखाड़बू। देलक हमरा घर के जा कऽ कऽ आँय जा कऽ दूध मिला लिए गए। टोकरी? हाँ, बुझाइ कहि दे। चल। मिला ले। चल। छितनी गए। चल। सौ तीन सब हमर घर बिगाड़ि देलक। चल। 2 दिन के मौगी आयल, गाल बजबऽ लागल, गे दाइ गे दाइ गे मरि अभी तो गेल। शांत नहीं है, भनभनाइते जाए बुढ़िया के, जेना पचहिया बिरनी मुंह में काटि लेने तेनाहिते देखने चाहत रहे हमेशा। गायरे मुँह है, गायरे मुँह है। देखै छी, देखै छी, इएह नियर मारबै पास। के बाप रे बा, रौद कतेक है, बड रौद होइ छै। महे जे ई छाड़ा जे है बेल ढुकवा तो कतऽ तो घुमल घूरै छै? स्कूल आयल छली, टिफिन होले चलि एली गा। ए सार ज्ञान हम लाठी तोरो गाड़ी में बाप रे उल्टा देखै देबो। छै हैं, स्कूल में पढ़ि कऽ कथी पटना के जज भऽ गेलै गा हैं। देखिए तऽ भैंस भैंसी जे है से बान्हल है के हैं। तऽ तू नंबर नहि नहि कर होइ सकै छला, आय तू नहि लऽ जेता हम फेर खाली उनटे जे अथी करबै तऽ हम अथी करबै रे। हाँ, अपना खाली खाइ से अथी करी सर। जो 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 सार, जो जो जो। जाइ छी खाना। जेठ गई माय, गई गई, खेरी तऽ बड़ पाकल हौ। गे बौआ गे, हाँ गे, जरि गेल गे। चल गे, बुढ़िया पोता सब खेरी चोरा के लऽ गेल हो गे। सौतीन सब ई सौतीन तऽ ई पतर सुटिया तऽ केलको गे, ई पतर या सुटिया। तोड़ू, या जल्दी जल्दी तोड़ू। ई पतर सुटिया कोनो ढंग के नहि। देखै छियै कि नहि देखै छियै? अखनी तऽ गारि दैतै बुढ़िया, कहियो बुढ़िया के मुँह कान समेट लिअ तऽ बूढ़ सूढ़ तऽ की भऽ हाँ गेलै? बूढ़ सूढ़ तऽ हमर भाय बाप के गारि पढ़त हाँ। गे ढंग के नहि पतर सुटिया तब कहि गे, पतर के पतर बुझली, बड़ बड़ पतर सुटिया के बुद्धि गए। गे माय, तू चुप। कहि दै छियै, एते बाजत नहि, चुपचाप खेरी तोड़ो, नहीं तऽ भागि जेबै ने हम अभी ते। देख तऽ खेरी केना सब लऽ गेल हो गे। हाँ। तू बाबा मारलो, जाइ छी दाइ की कते खेरी छलै? दाइ गे, मारलो गो। के? बाबा। कथी कर उ बुरखेना पोता एक नंबर के है का, ओकरा धरै है लकबा। रे बौआ, तोरा कोन सिबा मारऽ लगल? कथी ला मारल कौआ? कथी ला? स्कूल से एलियै ने तऽ हाँ। मारऽ लागल। कैला मारल कौआ? ओकरा कोड़ी फूटि गेल, हाथ में लकबा धऽ लेने हाथ में। ई बुढ़ के पोता कोनो ढंग के नहि। बुढ़वा बुढ़ौरा करनी ने धरनी, गांजा पी के गांठ चियार के सुतल रहतो। अभी भी रह भकुआयल गो। भगवान रहे के अभी तो पिए छल। लूर ने छोड़ो, बुढ़ के पोता के ईटा लगा कपार फोड़ि धऽ देतै। देलियै गाय में बाछ के, उठा देलियै। उठा देलियै। कैला तू आबि गेलै बाध में हाँ? बुढ़वा मारै छलै तऽ। बुढ़िया मारै छलै? बुढ़िया बुढ़िया तऽ तेहन है, कथी करबै बुढ़िया बुढ़िया के? देखै छी, देखै छी मौगी के। तेहन है बुढ़िया, कहियो सुख चैन से खाइ देलक हमरा? चुप ने तऽ, उ कते बजने छै। जो चुप। जो घर चलो दे, खेरी तोरा लगा जो जाइ छी। तो बुढ़िया लग आबि जाइ रे छै। बौआ रे। खाना बनल हौ? रे लबधंगा। खाना में जो देखी चाची 10 बनेने हो कि रुपया नहि ले। बनेने 10 हो। रुपया ले, बुद्धि खा ले, बिस्कुट ले ले ना रे। ले ले ले, ओकर पैसा जो घरे चाची दो तो पाइ पहिले दाइ। देखी कते रौद है, आब साँझ में तोरा। गे पतर सुट गया, नहीं उठत रही गे बौआ। हाँ, गे, चल की ना। कहै छै? चल। चल गे, चल गे। काल्हि मौगी खुना चल। आब चल चल। चलू, ई पतर सुटिया नहीं अबैत रहे सौतीन सब गे बौआ। बुढ़िया जहिया देखे तहिया गारि पढ़ते आबि। बेईमानमा बेटी। समझा लिअ मतारि के, कहि दै छी, हाँ कहि दै छी, समझा लिअ मतारि के। बुरखाना। देह में दम नहि। बेईमानमा बेटी। एते रौद में हमरा लऽ आयल बुढ़िया खेरी तोड़वा, उ लव कनिया के घर में रखने आ खाय ला नहि बनेतै तऽ बुढ़िये के नहीं अब आप कथी करै छै तऽ? आ नहि एना करिया, हम ना कथी पुरान भऽ गेली हाँ एते तऽ लगन भरत मैथिली कॉमेडी जँ पस नीक लागल होत तऽ अहाँ सबके हमरा तरफसँ विनती है कि वीडियो देख कऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, हमरा चैनलके आगाँ बढ़ाउ। जँ बस नीक लागल हो तब जय मिथिला, जय मैथिली।